नमस्कार, टुडे समाचार में अपने सब गोटे के स्वागत अछि। हम सपना समाचार शुरू करी। आनंद शाह परिवार के आर्थिक सहयोग कयल गेल मुख्य प्रशंसा। इजरायल में मृत्यु भेल धनुषा के सफिक आनंद शाह परिवार के आर्थिक सहयोग प्रदान कयल गेल अछि। सिराहा के मिर्चया नगरपालिका संचालक संकलन केने 1,01,000 रुपया आनंद शाह के परिवारजन के शुक्रदिन हस्तांतरण कयल गेल अछि। के हस्तांतरण के जानकारी देलनि। मिर्चिया नगरपालिका के नगर प्रमुख कर्मचारी, वडा कार्यालय सबके कर्मचारी, नगर के विभिन्न विद्यालय, कॉलेज ऑनलाइन माध्यम से देश के विभिन्न भाग के कृषि विषय में अध्ययनरत विद्यार्थी तथा शिक्षक सबसे ई रकम सहयोग स्वरूप संकलन कयल गेल मेयर यादव जानकारी देलनि। ओ आगामी दिन सबमे सेहो विभिन्न सरकारी तथा गैर सरकारी संघ संस्था सबसँ सहयोग संकलन कऽ कऽ मृतक शाह के परिवार के हस्तांतरण करब जानकारी देलथि। आनन्दको लागि अनि यत्रो पीडा हेर्दाखेरि हाम्रो पालिकाका कर्मचारी साथीहरूले अलि विद्यालयहरूसँग र सो इच्छा व्यक्त गर्ने सहयोगी साथीहरूसँग सङ्कलन गऱ्यौँ र त्यसमा चाहिँ हाम्रो सङ्कलनका पैसा 1,65,000 जति सङ्कलन भयो र त्यसमा थप हामीले व्यक्तिगत हामीहरू पनि आफ्नो अलिअलि हालौँ भनेर 20,000 19,000 गरी हालेर चाहिँ 1,01,800 रुपियाँ चाहिँ हामीले उहाँलाई आज चाहिँ बुवालाई जिम्मा लगाएको छौँ। र त्यसै गरी अब राजेश भवनलाई पनि चाहिँ हाम्रो 83,810 रुपियाँ फेरि हामी दुइटैलाई यो प्रदेशमा हाम्रो नजिकै पनि भएको हुनाले र अब उहाँको पनि एउटा राजेशजीको पनि घरमा गएर दिने कुरा छ, त्यहाँ पनि दिने हामीले चाहिँ मिलाउँदैछौँ, समय निकालेर त्यहाँ पनि दिने। र आज यहाँबाट हामीले चाहिँ सुरुवात गऱ्यौँ र उहाँको परिवारलाई हामीले अब यो सहयोग हामीले गरिसक्यौँ र अझै पनि हामीले विभिन्न सङ्घ संस्था र दात्री संस्थाहरूसँग पनि र हामी आफै पनि यसलाई आवश्यकता परेको बेलामा पहल गर्दै यसलाई अगाडि बढाउँदै र दाताहरूसँग पनि समन्वय गरेर उहाँलाई अझै सहयोग होस् भनेर हामीले इच्छा जाहिर गरेका छौँ र त्यो अनुसारको अभियान पनि हाम्रा साथीहरू सबै कर्मचारी जनप्रतिनिधिहरूलाई पनि हामीले लगाएर अलिअलि सहयोग गऱ्यो भने ठुलो सहयोग हुन्छ भन्ने आशा र विश्वासलाई चाहिँ हामीले कायम गर्नको लागि उहाँको घर परिवारलाई सान्त्वना र एउटा जुन शोकमा डुबेको छ उहाँलाई शक्ति प्रदान होस् भन्ने चाहिँ अपेक्षा लिएर हामी अगाडि बढेका छौँ र पैसा पनि हस्तान्तरण गरेका छौँ। अब हामी गत महीना इजरायल में भेल आतंकी हमला में 10 गोटे नेपाली विद्यार्थी के मृत्यु भेल छल, जाहिमे धनुषा के आनन्द शाह सेहो छलनि। ओ नेपाल सरकार के दिस से कृषि सम्बन्धी अध्ययन कर इजरायल गेल छलथि। प्रादेशिक अस्पताल जनकपुर में एक गोटे प्रसूति महिला के मृत्यु भेल अछि। महोत्तरी के मटिहानी नगरपालिका 3 बरदाहा के 25 वर्षक तजबुल खातून के मृत्यु भेलै। मृतक के भाई रहल मोहम्मद शकीर राइन के अनुसार शुक्र के साँझ में सुतकेरी व्यथा लागल बाद खातून के जनकपुर के वैदेही हॉस्पिटल में आनल गेल छल। वैदेही लगायत के अन्य निजी हॉस्पिटल सब भर्ना नहीं लेने बाद प्रादेशिक अस्पताल जनकपुर में रात 8 बजे इनका आनल गेल बाद चिकित्सक शल्यक्रिया केने छलनि। शल्यक्रिया मार्फत बेटा जन्म देने तजबुल आइ भिन्सन रक्तस्राव अधिक भेला के कारण से मृत्यु भेल ओ जानकारी देलनि। संगे ओ चिकित्सक के लापरवाही के कारण मृत्यु भेल दावी करते चिकित्सक फरार रहल आरोप समेत लगौने छनि। घटना से अखन प्रादेशिक अस्पताल तनावग्रस्त समेत बनल अछि। एम्हर प्रादेशिक अस्पताल के निर्देशक डाक्टर राम नरेश पंडित तजबुल के इलाज में कोनो प्रकार के लापरवाही नहीं कयल गेल दावी केने छनि। हुनका कोनो प्राइवेट हॉस्पिटल भर्ना लेन देने बाद अंतिम में सिकिस्त अवस्था में प्रादेशिक अस्पताल में आनल गेल। अपने सब सरकारी हॉस्पिटल रहला से ई अवस्था में पाछा हटन नहीं मिलल, बाहर रेफर कर समेत अवस्था नहीं रहल छल। हिनका चमकी रोग आ जन्डिस रोग समेत रहल डाक्टर पंडित जिक्र केलनि। संगे अंतिम अवस्था में रहल रोगी के अपने सब तुरंते शल्यक्रिया कऽ कऽ हर संभव बचाव प्रयास केलहुँ। बच्चा सामान्य अइ मुदा आइ भिनसर माय के मृत्यु भेल। संगे ई रोग रहल प्रसूति महिला के शरीर के कोनो भाग से रक्तस्राव भेल त मृत्यु होब संभावना प्रबल समेत रहल हिनकर कहब अछि। वरिष्ठ प्रस्तुति रोग विशेषज्ञ समेत रहल डाक्टर पंडित के अनुसार ओ शल्यक्रिया में अनुभवी प्रस्तुति रोग विशेषज्ञ डाक्टर राजदेव महतो केने छलनि। अनुभवी एनेस्थेसिया लगायत के टीम सरीक रहल सहित परिवार समेत अंतिम अवस्था में अन्य हिनकर कहब रहल अछि। कतौ भर्ना नहि लेने बाद अपने सब हर संभव बचाव प्रयास केलो, अखन उचाल क हंगामा करऽ के कोनो अर्थे नहि रहल डाक्टर पंडित के कहब रहल अछि। सर्लाही के दक्षिण पूर्वी भेग में रहल हरिपुरवा नगरपालिका के शिक्षक विद्यालय बंद क कऽ धरना में बैसल छल। आर्थिक वर्ष 2080-81 शुरू भेल 4 महीना बीतलो पर नगर सभा होब नहि सकला से एतुका शिक्षक सब तलब पाबऽ नहि सकल छनि। बीतल साउन तलब नहि पेने शिक्षक सब तलब मांग करैत नगरपालिका के कार्यालय में धरना देबऽ शुरू केलनि। शिक्षक के आंदोलन बीतल बुध दिन से नगरपालिका भीतर के 16टा सामुदायिक विद्यालय बंद भेल में 5000 विद्यार्थी पठन पाठन से एहि सब वंचित समेत भेल छनि। हरिपुरवा नगरपालिका 5 स्थित केशवर गरीब जनता माध्यमिक विद्यालय हरिपुरवा के शिक्षिका रीना कुमारी शाह तलब देब पर एक सूत्रीय मांग राखि कऽ धरना में बैसल जिक्र केलनि। पढ़ाई रोकि कऽ आंदोलन में उतरऽ पर अपन सबके बाध्यता रहल हिनकर सेहो कहब रहल अछि। विद्यालय बंद कऽ कऽ धरना में बैस अन्य कोनो कारण नहि अछि शाह प्रश्न करैत कहलनि, भूखे पेट कतेक दिन पढ़ायब, 4-4 महीना बीतलाक बादो अखन धरि तलब नहि पेने अपन सबके घर व्यवहार पूरा डमाडोल बनल अछि। नगरपालिका में बेर बेर ध्यान आकर्षण करेलो पर दसैँ तिहार आ छठि जेहन प्रमुख पाबनि सब समेत तलब बिना बाध्य भ कऽ धरना में बैसऽ पड़ल आंदोलित शिक्षक के उपराग सेहो रहल अछि। एम्हर हरिपुरवा नगरपालिका 4 में रहल जनशक्ति माध्यमिक प्राथमिक विद्यालय डुमरिया के प्रधानाध्यापक राम जीवन राय बीतल असोज 16 गते ज्ञापन पत्र बुझा कऽ तलब निकासा कऽ देब मांग केलो पर अखन धरि तलब नहि पेने जिक्र केलनि। ज्ञापन पत्र बुझा कऽ नगर प्रमुख समक्ष उपराग रखलो पर सुनवाई नहि भेलाक बाद नगरपालिका के कार्यालय में आबि कऽ धरना में बैसल हिनकर सबके कहब रहल अछि। संगे नगरपालिका के प्रमुख विनोद शाह तेली प्रमुख प्रशासकीय अधिकृत नहि रहला से नगर सभा करऽ नहि सकल जानकारी देलनि। प्रमुख प्रशासकीय अधिकृत नहि रहला से अपने सब निहिर बनल नगर प्रमुख शाह के दुखेसा समेत रहल अछि। नगर सभा करऽ नहि सकल ई सब समस्या आयल नगर सभा करऽ प्रमुख प्रशासकीय अधिकृत नहि रहल छनि नगर प्रमुख शाह कहलथि। संघीय मामला तथा सामान्य प्रशासन मंत्रालय प्रमुख प्रशासकीय अधिकृत नहि पठेला से आर्थिक गतिविधि ठप भेल अछि। हरिपुरवा नगरपालिका में बीतल वर्ष चैत्र 15 गते प्रमुख प्रशासकीय अधिकृत बसंत न्यौपाने सरवा भाव के आयल संगे नया प्रमुख प्रशासकीय अधिकृत नहि आनल गेल संगे असार अंतिम धरि तलब भत्ता खुआबऽ के लेल मात्रे प्रमुख प्रशासकीय अधिकृत मिनेश मिश्र के पठायल गेल छल। मिश्र किछु दिन हाजिर भऽ कऽ पुनः मंत्रालय में घोरल छलनि। वएह के बाद विभिन्न प्रमुख प्रशासकीय अधिकृत पठायल गेल में किनको बाट सँ तऽ किनको किछु घंटा भीतरे दोसर ठाम में सरवा कयल गेल नगर प्रमुख शाह जानकारी देलनि। अपने कहियो बेर मंत्रालय में जाकऽ प्रमुख प्रशासकीय अधिकृत पठा देबऽ लिखित तथा मौखिक रूप में आग्रह केलो पर सर्लाही क्षेत्र नंबर 2 के प्रतिनिधि सभा सदस्य समेत रहल खानेपानी मंत्री महेंद्र राय यादव हस्तक्षेप केने कोनो प्रमुख प्रशासकीय अधिकृत के आबऽ नहि देने नगर प्रमुख शाह आरोप समेत लगौने छथि। बारा के सिमरौनगढ़ नगरपालिका 8 कचोरवा आधारभूत विद्यालय में कार्यरत एक गोटे शिक्षक के निधन भेल अछि। सिन्धुपाल्चोक घर रहल 35 वर्षक नरेन्द्र पराजुली के शुक्र दिन निधन भेल अछि। पराजुली गत चैत से एहि विद्यालय में कार्यरत रहल छलनि। शिक्षक सेवा आयोग से नाम निकालने बाद ओ एहि विद्यालय के दरबंदी में समेत छलनि। हिनका एकटा बेटा सिन्धुपाल्चोक में रहल स्थित पराजुली कन्या संगे कचोरवा में रहैत आयल छलनि। किछु महीना पहिने ही हिनकर कन्या वैदेशिक रोजगारी में गेलाक बाद ओ असगर कोठली लऽ कऽ रहैत आयल अछि। साँझ में हिनकर लाश कचोरवा नया बाजार में भेटल अछि तऽ घटनास्थल में प्रहरी के टोली समेत पहुँचल छल। घटनास्थल में 1.5 महीना से आंदोलन में रहल शिक्षक सब आ स्थानीय सबके भीड़ समेत रहल अछि। इलाका प्रहरी कार्यालय सिमरौनगढ़ के प्रहरी निरीक्षक रवि भूषण यादव शिक्षक के निधन संबंध में अनुसंधान भऽ रहल जानकारी देलनि। नगरपालिका सब 5 महीना से तलब नहीं पाबि कऽ नगरपालिका विरुद्ध आंदोलन में रहल शिक्षक सब घटनास्थल में पहुँचल छनि तऽ तलब नहीं पाबि कऽ शिक्षक पराजुली किछु समय से निके तनाव में रहल प्रधानाध्यापक रामायण शाह जानकारी देलनि। गत 40 दिन से 195 गोटे शिक्षक तलब के लेल आंदोलन में रहल छनि। दसैँ छठि तिहार में सेहो ई सब गोटे तलब नहीं पेलनि। शिक्षक संघर्ष समिति के संयोजक उमाशंकर यादव के अनुसार शिक्षक पराजुली अपना सब संगे आंदोलन में रहल छलनि। रामेछापके मंथली नगरपालिका वार्ड नंबर 3 के तत्कालीन वार्ड सचिव शिव कुमार महतो विरुद्ध अपने जीवित अपन मृत्यु के दर्ता प्रमाण पत्र बनाकर कन्या के एकल महिला भत्ता खोएने आरोप लागल अछि। अख्तियार दुरुपयोग अनुसंधान आयोग के प्रवक्ता भोला दाहाल के अनुसार महतो निर्मला खत्री संगे मेल मिलाप में खत्री के जीवित श्रीमान के मृत्यु भेल कह कऽ बदनियत पूर्वक एकल महिला के सामाजिक सुरक्षा भत्ता के परिचय पत्र बनेने आरोप लागल अछि। हिनकर अनुसार गलत लिखित तैयार कऽ कऽ नेपाल सरकार के 45,220 रुपया हानि नोक्सानी केने में आरोप में भ्रष्टाचार निवारण ऐन 2059 बमोजिम बेगो असुर ऊपर होब मांग दावी लऽ कऽ शुक्रदिन विशेष अदालत काठमाडौँ में आरोप पत्र दायर कयल गेल आयोग जानकारी देलक अछि। उदयपुर में बस स्कूल बस दुर्घटना भेलासँ 39 गोटे घायल भेल छनि। त्रियुगा के अन्नपूर्ण सेकेंडरी स्कूल के बस उदयपुर गढ़ी गाउँपालिका वडा नंबर 7 में पलटलासँ 39 गोटे घायल भेल आ सबके इलाज के लेल जिल्ला अस्पताल लजायल गेल प्रहरी जानकारी देलक अछि। अभिभावक आ विद्यार्थी सब वनभोज खा कऽ आबि रहल समय बस पलटल प्रहरी जानकारी देलक अछि। घायल मध्ये किछु के अवस्था गंभीर रहल अछि तऽ विवरण संकलन के काज अखन भऽ रहल प्रहरी जानकारी देलनि। स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री मोहन बहादुर बस्नेत ट्रामा सेंटर के लेल जल्दीए एमआरआई मशीन खरीद करब जिक्र केलनि। शनिदिन काठमांडू में राष्ट्रीय ट्रामा सेंटर के 10वीं वार्षिक उत्सव समारोह के शनिदिन संबोधन करैत मंत्री बस्नेत स्वास्थ्य मंत्रालय अखन बड़का उपकरण खरीद करब पक्ष में नहीं रहलो पर ट्रामा सेंटर के नहीं हैत तऽ ई नई काज हैत संभव एमआर के मशीन खरीद कर सकारात्मक रहल जानकारी देलनि। ओ ट्रामा सेंटर प्रदान कर रहल सेवा संतोषजनक रहल जानकारी दैत सेवा विस्तार के लेल स्वास्थ्य मंत्रालय हर सहयोग सकल भरि प्रयास करत प्रतिबद्धता समेत जनौलनि। मंत्री बस्नेत विपन्न के उपचार निःशुल्क होबय पड़त अपन मान्यता अनुसार वीर अस्पताल आ ट्रामा सेंटर काज कऽ रहल में प्रशंसा समेत केलनि। चिकित्सा शिक्षा के अध्ययन के लेल विदेश जाय पर अवस्था के कम कर अपने 100 से लऽ कऽ 300 शय्या धरि के अस्पताल नर्सिंग आ पैरामेडिक्स तथा 300 शय्या से ऊपर के अस्पताल एमबीबीएस आ विशेषज्ञ चिकित्सक के पढ़ाई संचालन कर जेहन कानून परिवर्तन कर पहल करब जानकारी समेत देलनि। सर्भिस दिने मात्रै त्यो काहीँ सेन्टर बनाएर हुन्छ। बिरामीहरू आउँदा खुट्टामा जेका कोही बिरामी छ भने त अर्को चाहिँ भित्र चाहिँ अरू घाउचोट मात्रै नभएर अरू भित्री रोगहरू पनि होला, अरू रोग पनि आउलान्। सबै खालको डाक्टर चाहियो, सबै खालको त्यहाँ नर्सिङ मेन पावर चाहियो, सबै चाहिन्छ। अनि भन्ने बित्तिकै यो गाउँै बिचको चाहिँ ट्रमा सेन्टर हुन्छ। अस्पताल भएको ठाउँमा त्यो अस्पतालको एउटा शाखा सेन्टरको रूपमा विकास गर्नु खोज्नु पऱ्यो त भनेर बोलाउँदा अर्को दिन्छ। एकजना नेतालाई फेरि सबलाई स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान चाहियो, नेतै पछि त्यसलाई पछि स्वास्थ्य विज्ञान प्रतिष्ठान। डाक्टरलाई बिरामी बिरामीलाई टार्नु चाहिने होला नि त, यस्तो थप्दा पुग्छ। जो तपाईँहरू रिटायर भएका र वा त्यहाँ भएर पढाउनु सक्ने भइसक्नु भएको ले त्यो ठेल्नु सक्छ मैले र त्यहाँ इक्विपमेन्टहरू पनि धेरै छन्, थोरै थप होला। अलिअलि विद्यार्थीलाई पुगेन भने टहराहरू अलिअलि चाहियो होला। विद्यार्थी त टहरा भयो नि हुन्छ नि, एमआरआई मेसिन पो टहराहरू हाल्नु भयो नि त। हामी के छाप्रोमै पढेर आयो, अलिक राम्रो टहरो बनाएर त अहिले ए युपिपिसी सियुपिसी तक थोक अब त्यहाँ भित्र फल सिलिङ हालिदियो। गत वर्ष ट्रामा सेंटर से 82,000 ओपीडी सेवा लेने, 17,500 आकस्मिक सेवा लेने आ 6,900 मेजर ऑपरेशन लेने जानकारी देल गेल अछि। समारोह में विभिन्न खेलकूद के विजयी चिकित्सक, स्वास्थ्यकर्मी एवं कर्मचारी सबके पुरस्कृत समेत कारगिल सतह ट्रामा सेंटर के संस्थापक निर्देशक प्राध्यापक डाक्टर अशोक रत्न वज्राचार्य आ पूर्व निर्देशक डाक्टर प्रमोद उपाध्याय के समेत सम्मान कयल गेल अछि। टुडे समाचार में अब अंतर्राष्ट्रीय संबंधी समाचार। पाकिस्तान के कराची शहर में आगि लगी भेलासँ 10 गोटे के अन्य में भरि कऽ मृत्यु भेल अछि। कराची शहर के एकटा किनमेल केंद्र में भेल आगि लगी में अन्य 22 गोटे घायल भेल पाकिस्तानी अखबार डॉन के ऑनलाइन संस्करण जानकारी देलक अछि। स्थानीय आरजे स्प्रिंग मॉल में भेल आगिलगी में पड़ि कऽ घायल भेल सबके स्थानीय अस्पताल में इलाज सेहो भऽ रहल अछि। आगिलगी में पड़ि कऽ मृत्यु भेल 10 गोटे संगे अन्य 22 गोटे के कराची के मेयर मुर्तजा हबाब सिद्दीकी सामाजिक सञ्जाल एक मार्फत जानकारी देलनि। आगिलगी भेल कारण अखन पुष्टि होबऽ संगे स्पष्ट होबऽ नहि सकल अछि। बेस तऽ टुडे समाचार अखन के लेल एतबा। कोनो दोसर समाचार लऽ कऽ उपस्थित होबे करब, तखन धरि के लेल हम सपना विदा मांगै छी। देखैत रही टीवी टुडे जनकपुर। नमस्कार।